भगवान, भगवान केहन हमर किस्मत बनौला जे रक्षाबंधन सन के दिन में हम कान रहल छी। एगो भाई नहीं हमरा देलो कि हम रक्षाबंधन सन के दिन में अपन भाई के हाथ में राखी बांध सकू, हम राखी बांध सकू अपन भाई के कलाई में। हर बहन खुशी खुशी आई के दिन में अपन भाई के हाथ में राखी बांधे कि नहीं तो ओकर आयु लंबी रहे, लेकिन हम तो बस यहाँ गोर लगे छिया, एतबे कहै छिया कि जे नहीं तो हमरा भाई नहीं देला, हमरो मार दा, हमरा एक बेकार जिंदगी नहीं जिए क्या, नहीं जिए का जिंदगी, हमर बेकार जिंदगी, ऐसे निक मर जाओ हम। जा फोफी दाइ, कथी ला कनै छै तू आइ? कानो खिला नहीं, एकटा तक कमी आ कि भगवान हमरा भाई नहीं देलके। सबके देखैत रहे छियै रक्षाबंधन के दिन अपन भाई के हाथ में राखी बांधे, लेकिन हमर किस्मत तो फूटल है, हमरा भगवान भाई नहीं देलके। त तू कथी ला कनै छै का आइ? नहीं कान खी, अब की करबी? बाबू हमरो तो मन करे ना कि हमरो भाई रे, अपन भाई के हम राखी बांधो, हम अपन भाई के हाथ में राखी बांधो। आ भगवान जे तोरा भाई नहीं देलखुन त तू की अब की कऽ सकै छी? हमहूँ तऽ कते भगवान से मन्नत मंगलियै, मैं लेकिन अपन नहि भेलै। किस्मत पर हम कान रहल छी तो जाय ले सो। ई भरि साल हमर बेटी खुश रहैया आ जहिया रक्षाबंधन के दिन होइया तहिए हमर बेटी फोपी उदास भऽ जाइए, कियाकि बहिन सबके देखे अपन अपन भाई के राखी बान्है तऽ बेचारी के सिहनता लागि जाइए जे हमरो भाई रहे तऽ हाथ में राखी ओकरा बहिन, आ ताहि दुआरे बेचारी कोने खींचे लगैए, की करू की नहि से नहि। दाइ मन ने उदास कर, अब की करबा, किस्मत में भाई तोरा नहीं है तऽ कपार फोड़ के मरि जेबा से नहीं ना होता। मन तो करे मरे जावे से बनिया। देखियो बताइए ई कोन बात भऽ गेल आँय? एहन कर, तोरा जे है मामी के जे है बेटा के हम बजा दै छियौ फोन कऽ कऽ आ ओकरे तू जे है राखी बान्हि दिहे, जे वएह चूना लाल जे हौ से मामा के बेटा होतौ तऽ ओहो भाइये भेलौ ना, ओकरे बजा दै छियौ आ तू ओकरे राखी बान्हि दिहे, कोनो तऽ भाय भेलै ना। उ भाई एते हमरा से राखी बनवावेला? हाँ, नहीं अपन भाई तऽ जे मम्मी तो तऽ भाइये भेलै ना। हम अखने तोरा मामी के फोन लगबै छियौ का आ चुआ लाल के जे हम बजबै छियै। हेलो। हाँ पाहुन, गोर लागै छी। खुशी केहन छी रहू। अहाँ? अरे की हाल समाचार है? ठीक छै हमर, अहाँ अपन सुनाउ, और फोफी केहन यऽ? अरे हमर तऽ ठीके है, अपन कहियौ अहाँ के नीक है कि नहीं? हाँ हमर मस्त यऽ। खाना पीना खेली कि नहि? हाँ खा पी लेलहुँ। अच्छा तऽ आबै यार नहि छियै पाहुन? की कहू सरोजनी जी, अरे ओकरे लऽ कऽ हम तबाह छी, फोफी के लऽ कऽ, बुझलियै? तबाह छी। आइ रक्षाबंधन के दिन है आ भिनसरे से हमर बेटी फोफी को नहीं है जे रक्षाबंधन दिन मेरा भाई रही तऽ राखी बान्हितियै, बुझलियै? देखियौ वएह दुआरे अहाँ खास कऽ कऽ फोन केलहुँ हन कि चुआनल के लऽ कऽ आबू आ राखी जे ओकरा बान्हि देतै हाथ में। हाँ यौ हमरो ना चुनालाल भिनसरे से कानै छै जे राखी बान्हबो राखी बान्हबो, तऽ हमरो तऽ नहिए भगवान बेटी देने छै, तऽ झुनझुना आर खरीद देलियै हन फुक्का आर, तब जाकऽ चैन भेलै हन, कनी काल खेललकै हन। तऽ एना करू ने की फोफीके कहबै कानै लए नहि आ सब कुछ ओरिया परिया के रखै लए, आ हम चुनालाल के लऽ कऽ आबै छी की। बस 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 इएह बात चाही। हाँ हाँ जते जल्दी होय ओकरा तैयार कऽ के लाबू। यौ हम जल्दिए आबै छी, ठीक ने? ठीक। हाँ दुनू के अपन मन के मुरादा पूरा भऽ जेतै। ठीक छै पाहुन, राखू। ठीक है ठीक है, राखू। हाँ। राखू। मैं गे। हाँ बेटा। ककर फोन छले? रे बउआ। हाँ। तोहर पीसा हाँ। फोन केने रहो फुफा। हाँ। हाँ। फुफा फोन केने छलो? हाँ। की कहै छले? कहिना कहिना। कहै छले चुना लाल के लऽ कऽ आबू, फोफी दीदी राखी बान्हतौ तोरा। मतलब हम फुफा गाँव जेबै ने गे? हाँ। नाम नाम हम तो फुफा गाँव जेबै। नाम नाम हम तो राखी बनेबै फोफी दीदी से। नाम नाम नहीं। टी शर्ट पहन लिया। हाँ। जल्दी तैयार आर कऽ दै छै आ चलो निकालबै। ठीक है, चल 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 जल्दी चल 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 दे। दाय अब कन्ना खिलनाइ तू बंद कऽ दे, बुझलियै कि नहि? अखने हम बात केलियन तोरा मामी से, उ चूना लाल के लऽ कऽ अतै डायरेक्ट आबि रहलै हन। की? हाँ। मामी चूना लाल के लऽ कऽ अबै है? हाँ हाँ, तू तैयारी कऽ कऽ रही आ उ एतै चूना लाल पर दे ओकरा राखी बांधि दिहे। सही बाबू अबै है? हाँ। ये अब हम देखियो अपन भाई के कते धूमधाम से राखी बंधबे, ठीक छै? हाँ हाँ। फुफा गाँव जा रहे हैं, फुफा गाँव जा रहे हैं, अले फुफा गाँव जाऊंगा, फोफी दीदी से लाखी बनाऊंगा, आ दाल भात खाऊंगा मैं नग में। हाँ हाँ बेटा। फुफा गाँव जा रहे हैं, फुफा गाँव जा रहे हैं। मैं हाँ बेटा बोला। फुफा गाँव जेबै तो फोफी दीदी हमरा लाखी बनते ने गे? हाँ। ए लाखी बनते तो तू पाई दिया हमरा 10 गो रुपया, हम फोफी दीदी के देबै। अच्छा हम तोरा ले लऽ लेलियै हाँ। रुपैया, जाबह तू दऽ दियौ दीदी के थाली में की। हमरा नहीं देलकै बाबू जे मंगली है, कहलियै फोफी दीदी के देबै पाई दे, तऽ नहीं देलकै। आ हम लोग के जाइ छियै। हाँ, हम तऽ जेबै दीदी गाँव छै ना, फोफी दीदी गाँव छै, तब बाप के मारबो करबै। नहीं लोग की बात नहीं बाजै छै। नहीं देलकै तऽ कहली ना। चल तऽ बेटा बुलि कऽ जो। हाँ, हमरा बुलत बुलत में टांग दुखा जाय है। कनिए दूर और चला ने तऽ लऽ लेबै तोरा के की। हाँ, चल। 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 चल चल यार। एगो कते दूर है दीदी के गाँव? बस अब कनिए दूर छै। बेटा बेटा चुनालाल, की भेलो तोरा? की भेलो बेटा? बेटा बहिन के छी और एना किया पड़ल छी, किया कान रहली हन? की भेल? बेटा रे बेटा, रे बेटा, रे केकरा रे कमला में रे बेटा, रे रे बेटा, रे रे बेटा, तू रे रे की पागल रे बेटा रे, हमरा बेटा के ट्रैक्टर लगला रे, हमरा बेटा के ट्रैक्टर लगला रे, या या के कमला बेटा ये जान तो लिया भैया। नहीं नहीं बेटा, नहीं नहीं, हमर बेटा नहीं, हमर बेटा किछो नहीं भेलै, हमरा बेटा किछो नहीं भेलै, नहीं हमरा बेटा किछो नहीं भेलै, बेटा बेटा नहीं नहीं चुप रह आलो अब चलो काने ठीक है कुछ नहीं। नहीं नहीं आलो चलो हमरा बेटा के हमरा बेटा के कोनो डॉक्टर लगला चलो हमरा बेटा के चल बोले नहीं नहीं हमरा बेटा के चल बोले नहीं बेटा बेटा आ खोला राखी बन बोले चलो तो बेटा नहीं चलो तो राखी बन बोले हमरा बेटा राखी बन दे हमरा बेटा के ला चलो डॉक्टर ला। रक्षाबंधन आया है सबके मन को भाया है आज मेरे भाई मुझसे राखी बंधवाने आएगा आज मेरे भाई मुझसे राखी बंधवाने आएगा। जल्दी जल्दी रंगोली बना ले अपन भाई के हम अत्ते बैठे अत्ते बैठा के राखी बांधबे बाबू। तू तऽ भिनसर से खाली रंगोली के पीछे लागल छै आय किया आय नहि अखन बनेबै? तक हमर जे है चूना लाल जे है सारक बेटा नहीं आयल अखन तक आय। अपन भाई के पहली बार राखी बंधबे तऽ धूमधाम से तोरा कहले ना कि धूमधाम से अपन भाई के राखी बांधबे। की भेलै बाबू बाबू चुनालाल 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 की भेलै तोरा मामी चुनालाल के की भेलै मामी चुनालाल के की भेलै चुनालाल राखी बांधबे ने चुनालाल के बांध दियो ना देखे छियै रक्षाबंधन के दिन चुनालाल के हाथ खाली छै बांध दियो ना। मामी मामी के भेलै चुनालाल के चुनालाल उठ ना अब कहियो ने चुनालाल राखी बनबे दस ई केना भऽ गेलै ई केना बेटा राखी बना चुनालाल उठ ना उठ ना चुनालाल चुनालाल भगवान हमरा तो हमरा साथे तोहर के नाइंसाफी नहीं कर सके मामी हमरा साथे तोहर के नाइंसाफी नहीं कर सके भगवान। एक तो हमरा भाई नहीं जलके जब भाई हमरा से राखी बनवावे ले एलै ओकरा छीन लेतै आ तोहर के नाइंसाफी हमरा साथे नहीं कर सके भगवान नहीं कर सके। चुनालाल तो उठ ना उठ ना चुनालाल चुनालाल उठ ना तू बेटा उठ समझाबो समझाबो कानते तऽ और तबियत खराब भऽ जेतै एकरा हे से। भगवान नहीं कोन जन्म के बदला ले रहल छै हमरा राखी से। बना ले बेटा दीदी ठार से राखी लगा राखी बना ले लौट भाई चुनालाल उठ ना रे हम तोरा राखी बांधबो भाई। चुनालाल उठ ना उठ ना भाई देख ना हम तोरा राखी बांधबो भाई हम तोरा राखी बांधबो रंगोली बनेलिए ओला तू बैठबी भाई ओला बैठा के हम तोरा राखी बांधबो उठ ना हे राखी देखो मामी हमरा दे दिलिए भाई ला मामी देखो तोरा पसंद के राखी राखी ना उठ चुनालाल उठ ना चुनालाल उठ ना राखी बांध उठ ना मामी हम भाई ला खाना बनेलिएगा हम भाई ला खीर बनेलिए मटर पनीर का तरकारी बनेलिए बा मटर पनीर का तरकारी बनेलिए अपना भाई ला पूरी बनेलिए। चुनालाल उठ ना उठ ना भाई बैठना उठ ना बैठना हम तोरा राखी बांधना बैठना रे चुनालाल राखी बना ले राखी बना ले हम राखी भाई तू राखी बनैती अब दुनिया में नहीं रहल अब दुनिया में नहीं। सब हम कौन गलती केने छी से भगवान हमरा ते पर सजा दे बाबू। एक तो हमरा भाई नहीं जलके आ जो भाई हमरा से राखी बनावे ने ओकरा छीन लेलकै। अगर हम कौन गलती केने छी बाबू चुनालाल उठ ना रे भाई राखी बनवा ना हमरा से रे। नमस्कार दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के ई कहानी, ई दर्द भरा कहानी अपने के अगर जो नीक लागल हुए तो शेयर कमेंट जरूर करब। देख लेलिए रक्षाबंधन के त्योहार केना अधूरा अधूरा ही रहि गेलै और सबके कारण छै लापरवाही। आइ काल्हि हर लोक जे मोटरसाइकिल गाड़ी घोड़ा जे चलबै जे छै एतेक लापरवाही बरतै छथिन कि एहि तरहक दुर्घटना हरेक दिन सुनऽके मिलैए। कतेको माँके एनाहिते कोख सुना होइत रहै छै। सड़क दुर्घटना हमेशा होइत रहैए और ई सबके मेन जरिया छै लापरवाहीसँ गाड़ी चलेनाइ। दर्शक बंधु, अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ अपील करै छी कि अपने सब जखन भी गाड़ी घोड़ा चलाउ तऽ बहुत सतर्कताके साथ चलैयौ। ओवर स्पीडमे कखनो गाड़ी नहि चलाउ। जतबे अहाँके कंट्रोल भऽ सकैए ओतबे चलाउ। देखलियै एक भाई अपना बहिनसँ राखी बन्हाबऽके लेल कते खुशी खुशी अबै छलै हन और लापरवाहीके कारण खा पी कऽ गाड़ी चलबै यानी नशामे धुत भऽ कऽ ई मोटरसाइकिल चलबै छलै और ओ एक भाईके जान लऽ लेलक और बहिनके रक्षा बंधनके जे त्यौहार छलै हन ओकरा अधूरा रहि गेलै, सब सब अधूरा रहि गेलै। ताहि दुआरे नशा पानी कऽ कऽ अपने कहियो गाड़ी नहि चलायब, कहियो गाड़ी नहि चलायब और गाड़ी जखन भी चलायब तऽ लिमिटमे चलायब। नहि जानि कखन कोन आदमी आबि जेतै गाड़ीके आगे और नहि जानि कखन केकर दशा एहन भऽ जेतै और नहि जानि केकर परिवारमे एहि तरह घटना भऽ जेतै। देख लियौ दर्शक बंधु, कतेक दर्दनाक स्थिति यऽ परिवारमे। आइ रक्षाबंधनके दिन कतेक खुशी उमंगमे सब छलै कि आइ रक्षाबंधनके त्योहार मनेतै और देखियौ घरमे कते मातम, कते मातम जे छै से घरमे सन्नाटा छै। पूरा परिवारके लोग देख लियौ कोन हालमे छै। ताहि दुआरे अपने सब एहि बात पर अमल करब और वीडियो जँ नीक लगे तऽ लाइक शेयर और कमेंट जरूर करब। लाइक शेयर कमेंट कऽ कऽ वीडियोके शेयर करबै कि लोकके समझ अबै और गाड़ी सतर्कताके साथ चलाबै। एगो कहावतमे छै, सतर्कता गई